मिथिलांचलके एकटा एहन हस्ती जिनका चिन्हबैके हमरा जरूरी अपने सबके नहि पड़त। अपने सब कताक हिनका संगीतके माध्यमसँ सुनने छी, कतेक कॉमेडीके माध्यमसँ हिनका देखने छी और काफी एहि क्षेत्रके, एहि जगतके एकटा प्रचलित नाम रामसेवक ठाकुर जी हमरा सबके संगे छथि एखन। नमस्कार सर, अपने सबके स्वागत अछि। सबसँ पहिले अपनेसँ ई जानऽ चाहब जे अहाँके जे एहि क्षेत्रमे जे अहाँ एलियै से कोना एलियै और कहियासँ एहि क्षेत्रमे जुड़लियै? अगर ई तऽ खैर बच्चेसँ होइ छै एहिके प्रति झुकाव। हमरा मोनो नहि जे प्राइमरियो इसकुलमे पढ़ैत रहियै तैयो हम गीत गबैत रहियै। केओ नहि गीत गौतै तऽ हेडमास्टर हमर गुरुदेव अर्जुन झा जी छलाह नवानीके, ओ कहथिन रामसेवक गीत गाउ। तकरा बाद धीरे धीरे ई एलै। 82 83मे कने बेसी झुकाव भेलै, हारमोनियम सीखऽ लगलियै। तकरा बाद कॉलेज एलियै तऽ कॉलेज हमरा बहुत बेसी अवसर प्रदान केलकै। हमरामे जाहि तरहक भगवती देने रहथिन गुण, चाहे ओ गीत संगीत होइ, चाहे ओ नाटक खेलायब होइ, चाहे वाद्य वादन होइ, भरिसके बहुत कम लोक जनैत हेथिन जे हम एहि क्षेत्रमे पहिल पुरस्कार बाँसुरी बजाके लेने छी। हर्षपति सिंह महाविद्यालयमे वंशीपति सिंह प्रतिभा पुरस्कार हम बाँसुरी वादन, डॉक्टर प्रोभिसी छलाह प्रोफेसर शमी, डॉक्टर शमीम मोहम्मद शमीम, हुनका द्वारा हमरा प्राप्त भेल अछि। तकर बाद क्रमशः आवश्यकता ही आविष्कार की जननी होती है, एम ए के लिए। तकरा बाद भेलै जे दिल्ली पंजाब तऽ हमरा बुते जायल नहि हेतै, आ पढ़ऽमे ततेक तेजगर नहि रहियै जे कॉम्पिटिशनके तैयारी करितियै। फैमिलियो बैकग्राउंड ओतेक बढ़िआँ नहि रहै, तऽ जे किछु भजन कीर्तन संगीतके देल रहै तकर प्लेटफॉर्म जाके हमरा दरभंगामे गीत एवं नाटक प्रभाग सॉन्ग एंड ड्रामा डिवीजन और मैथिली मंचके एकटा बहुत नीक नाम बौआ जी उद्घोषक अमरेश कुमार झा बौआ जी, कहि सकै छी जे हुनकासँ हम बहुत बेसी प्रभावित भऽ कऽ एहि लाइनमे एलियै। आ सबसँ नमहर गप ई छै जे हमरा की अबैत रहै आ लोकके ओहिमे से की नीक लागि गेलनि, आ सबटा जनमानसके हम आभार व्यक्त करै छियनि जे हमरो सनक लोकके कलाकार बुझिके सम्मानित कऽ रहलखिन। बहुत नीक गप कहलियै सर। और एकटा चीज हम ई बुझऽ चाहै छी अपनेसँ जे अहाँ नीक लिखितो छी, नीक उद्घोषक सेहो छी, नीक गबितो छी, तऽ एहि तीनटा चारिटा चीज अहाँके हास्य सेहो लगातार हमरा सबके देखैके भेटैत रहै अछि, तऽ ई तीनटा चारिटा चीजके एक सङ्गे अहाँ लए कऽ चलि रहल छियै, तऽ सबसँ पहिल अहाँके झुकाव कोन चीज पर भेल छलए? चाहे वादन पर, चाहे लेखनी पर, कि हमरा पहिने सर्वप्रथम तऽ हम रहियै, देखियौ एकटा हम जे गायक बनऽ चाहै छथि हुनका लेल एकटा ई मैसेज अछि। अहाँके जानिकऽ आश्चर्य हैत जे गाममे, हमरा गाँवमे पहिने कीर्तन बड्ड होइ, ओहि कीर्तनमे हमरा नहि गाबऽ अबै नहि बजबऽ अबै। हम शुरू केने छियै झालि बजाके, आ लोक कहै छै ई झालि बजबै छथि, ई की कहै छै तऽ झालि बजबै छथि। झालि पहिल इंस्ट्रूमेंट छियै कोनो कलाकारके ताल मानऽके लेल, और तालमे आबि जेतै, कहै छै जे बेसुरा नीक आ बेताला नहि नीक। तालमे अगर आबि जेतै तऽ धीरे धीरे ओकरामे सुर आबि जेतै। तऽ हम तऽ पहिने झालि बजबै, तकरा बाद ढोलक बजौलियै, पुनः हारमोनियम पर ललक गेलै। किनको देखलियै, हमरा गाँवके एकटा सदाय छथि गदोसी सदाय और सिंहेश्वर मंडल, ओ दुनू गोटे महींस चरबथिन आ बाँसुरी बजबथिन। हुनका देख कऽ बाँसुरी बजबऽके ललक जागि गेल। तऽ एकटा भगवती दुर्गा सप्तशतीमे छै, यंग यंग कामयत नित्यं प्राप्नोति तंग निश्चितम। हमरा जे चीज नीक लगैत गेलै, जे जे चीज पर हम इच्छा केलियै, अहाँके जानिकऽ आश्चर्य हैत जे हम एहि गाम महुली बेलौचामे रहिके हम 9टा सिनेमामे काज केने छी, 8टा मैथिली और 1टा हिंदी सिनेमामे काज केने छी। 3-4टा सिनेमा तऽ हमर डी डी बिहार पर लगातार दऽ रहलैए, लेकिन हमरा फेसबुक पर कहियो सुपर स्टार नहि देखबै। एकटा सिनेमामे ककरो एते मौका भेटै छै कि नहि भेटै छै, भऽ गेलै मेगा स्टार सुपर स्टार हुअ लगै छै। रे अभागल, 9टा सिनेमा कऽ कऽ हम गामपर बैसल छी, 3 साल सौभाग्य मिथिलामे हम गप्पी नंबर 1 के होस्ट केने छियै। जयराम जी की 2टा कार्यक्रम को होस्ट केने छियै। हाँ, हमर हम बायोडाटा मांगब तऽ ताहिमे मेंशन छै, लेकिन रामसेवक अपना मुँहसँ नहि बजै छै। एहि दुआरे जे हमरा हृदयमे एखनो जे चीज छै जे हम चाहि रहलियै ओ नहि भऽ रहलै, ओ जगह हमरा नहि भेट रहलैए। आओर हमर गुरुदेव डॉक्टर देवकांत मिश्र मधु जीके लड़का स्वनाम धन्य छथि, ओ कहलखिन, एकटा हमरा ओ वचन हमरासँ लेने छै जे बौआ कहियो पूर्णताके भान नहि हुए। कहलकै पूर्णता एहिठाम तऽ ई हमर अस्तित्व की अछि तकर हमरा भान नहि भऽ रहल अइ, तऽ गुरुदेव पूर्णता कतऽसँ? अरे सीखऽ तऽ ललक जे छै ने ओ हमरा सबकिछु लगभग लगभग भगवानक कृपा छै। लेखनी आ सेहो लेखनीमे हास्य, ई कोना दिमागमे आयल जे लेखनीमे हम हास्य कम लिखलहुँ? लेकिन हमरा सब जेना देखै छी हाँ हाँ हास्य लए कऽ जे छै से व्यंग्य जेना अथीमे रहै अहाँके हास्यमे लेखनीमे जे हम लिखलियै गीत, एकटा एहि समयमे रहै जे गीत निकलल रहै जे बुढ़बाके देलकै धक्का मारि साइकिलसँ छोड़, ठीक छै? ओ गीत तऽ हमरा सनक लोक कमसँ कम पढ़ल लिखल छियै, अहाँके बुझल है कि नहि बुझल हुए, हम मैट्रिकसँ एम ए तक हमर through out first class result छै, हम ISC केने छियै, ओहिमे सेकेंड डिवीजन भेल छै, और बिना कोनो ट्यूशनके सर यूनिवर्सिटी गेस पढ़ि कऽ हम 476 नंबर फीस केमिस्ट्री मैथमे अनने छियै। ताहि लऽ कऽ फेसबुकपर जे कोनो केओ अगर विद्वता झाड़ऽ लगै छै तऽ बड़ा कचोट होइए जे हमसब जाहि स्ट्रगलमे सर्टिफिकेट हासिल केलियै। हाँ, ई बात जरूर छै जे हमरा सबके ओ चीज नहि भेट सकलै। हाँ, तऽ कहलहुँ जे ओ गीत तऽ हम स्टेजपर नहि गेबै, हम मैसेज देबै। तऽ हम मैसेज की देलियै तऽ ओकरे हम केलियै, हे छौड़ाके जरल कपार फुटानी झाड़ै छै, बाबू पिटै छै कपार फुटानी झाड़ै छै, छौड़ाके जरल। अब किया झाड़ै छै? पान पराग शिखर खूब चिबाबै छै, पान पराग शिखर खूब चिबाबै छै, तारी गाजा आ तारीके चहट जगाबै छै, दारूके करै छै जोगार फुटानी। एकटा मैसेज भेलै ने, हास्यो भेलै मैसेजो भेलै, तऽ से केलियै हम। ओना हमरा लेखनीसँ बेसी भजन लिखेलै आओर सेन्टिमेन्ट लिखेलै। सेन्टिमेन्टमे अहाँके पता हैत जे एकटा धुन प्रायः कहि सकै छियै, कतहु कतहुसँ हमहूँ लेने हेबै, लेकिन ओ धुन हम जे कहब तऽ अहाँ बुझि जेबै जे कतेक कलाकार ओहि धुनपर गौलखिन हेँ। हमर गीत रहै एकटा 2004 के बाढ़िक, 2008 के बाढ़िक विभीषिका पर हम लिखने रहियै, या 2004 के, डिबिया में तेल बिना बाती जरै छै, अबियौ ने गाम पिया घरो चुबै छै। ई गीत एतेक पॉपुलर भेलै जे लगभग लगभग 10 बरख तक एखनो आइ धरि विद्यापति सेवा संस्थान बैजू बाबूके जे मंच, एकलौता मंच छनि, ओहि मंच पर सोहर समदाउनके समयमे ई गीत गौले टा जाइ छै। और ओहि धुनके चोरी कऽ के पाथरेके बाबा कए तरहक गीत सब लिखेलै ओहिपर, खैर ओहिसँ नहि मतलब छै। हम सेन्टिमेंट जेना एहिमे एखन कोरोना अछि ने, कोरोना पर हम एकटा गीत लिखलियै, काल्हि परसू क्लियर भेलै ओ गीत, जे बोनिहार छै आइ जाहि संक्रमण कालसँ हमरा लोकनि गुजरि रहल छी, जकरा लग पाइ छै से तऽ अपन गुजर कऽ रहलैए, जे मिडिल वर्ग छै ओहो अपन क्रेडिट पर जेना तेना गुजर कऽ रहलैए। लेकिन सोचियौ जे गहूँम कटितै, गहूँम मिरतै, दाउन करितै, ओहिमे बोनि होइतै, तहन ओकरा तुरन्त फुलेबितै, रोटी पकैबतै आ खैतै, ओकर की गुजर हेतै, कोना हेतै? आ घरवाला की छै, ओहो लेबरके काज करै छै दिल्ली बम्बई भदोहीमे, ओ ओतऽ फँसल छै, घरवाली एतऽ फँसल छै। एकटा सेन्टिमेंट ओतऽ जगै छै जी। तऽ ओहिठाम हम लिखलियै यऽ एही धुन पर, कागा उदास बैस कुतिया कनै छै। ने कौआके आहार भेटै छै ने कुकुरके आहार भेटै छै। कागा उदास बैस कुतिया कनै छै, आ धनुमन छै बासन चूल्हा मुँह बबै छै। धनुमन छै बासन चूल्हा मुँह बबै छै। एकरा हम चाहब जे हम पूरा सुनाबी अहाँके चैनल पर। कतऽसँ आयल पिया एहन बीमारी, आ कटनी ने दौनी नहि दै छै उधारी। आ डीलर गोदाम राशन, सरकार कहलकै सबके 5 किलो मुफ्त भेटतै। हम दावा हम मुखिया से पूछलिए जे गरीब भूखे मरि जेतै तहन अहाँ राशन देबै, ओ कहलखिन जे एखन तक कंप्यूटर ऑन नहि भेलैए, अनाज सब डीलर ओहिठाम आबि गेल छै। जी जी से कहै छियै जे डीलर गोदाम पिया राशन सरै छै, आ धनुमन छै बासन चूल्हा मुँह बबै छै। ककरासँ कहबै सब ठोकने के बार यो, कोरोनामे केओ ककरो लग नहि जाइ छै नहि आबऽ दै छै। आओर ई छियै एकरे कहै छै डिस्टेंस मेंटेन। ओहिमे ओहि गरीबके की हालत भऽ रहलैए। ककरासँ कहबै सब ठोकने के बार यो, कियो नहि ककरो दुखक टूटल पहाड़ यो। ककरो सँ भेंट नहि सब अपने झखै छै, आ धनुमन छै बासन चूल्हा मुँह बबै छै। सबसँ मार्मिक बिन्दु अछि, बिलखै छै छोटकी साटी छाती सुताबी, छौड़ा कहै छै पप्पा कहुना बुझाबी। बिलखै छै छोटकी साटी छाती सुताबी, आ छौड़ा कहै छै पप्पा कहुना बुझाबी। आ कै साँझ बीतल पेट बगहा लगै छै, आ धनुमन छै बासन चूल्हा मुँह बबै छै। मुदा मिथिलानीके एकटा विशेषता जे अंतिम पाँतिमे हम दऽ रहलियै यऽ, कहुना कऽ खेपू ओतै, जतै छै ततै पिया रहू, कहुना कऽ खेपू ओतै आबू ने गाम यो, काटि लेब कहुना विपत बचतै जजान यो। दीन दुखी के दर्द राम ही हरै छै, आ धनुमन करै छै बासन चूल्हा मुँह बबै छै। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर लागल ई। और एकटा जखन अपने सबके संगीत क्षेत्रमे अपने सब आयल छलहुँ, हम तऽ देखै छी तऽ आइ काल्हि हर जगह पर सुविधा उपलब्ध भऽ गेलै हँ जे अहाँ अपन गानाके एकटा नीक रूपरेखा तैयार कए कऽ आओर समाजके बीचमे लोकक बीचमे दऽ सकै छी। लेकिन पहिले तऽ एते सुविधा उपलब्ध नहि छलै हँ। ओहि टाइमके लेल अपने सबके कते समस्या इस चीजके प्रसारित करैके लेल फेस करऽ पड़ल है? ओहि समयमे एखन जे संगीत भऽ रहलैए, गीत भऽ रहलैए, एहिसँ बहुत बढ़िआँ समय ओ रहै जहिया ई सुविधा नहि रहै। जी। कहब किया, हम गीतकार छी, ओहिसँ हमरा कोनो टा कहऽसँ परहेज नहि यऽ। जे गीत ओहि समयमे लिखेले, जे गीतक मर्म ओहि समयके गीतकारक कलममे रहनि, चाहे ओ रविन्द्रनाथ ठाकुर जी होथि, रविन्द्र जी होथि, महेन्द्र जी होथि, तकरा बाद चलि आउ प्रदीप जी होथि, मधुप जी होथि, नहि जब प्रभृति, हाँ हाँ, ओहि गीतमे जे मर्म रहै, भऽ सकैए बौआ अहाँके नहि मोन हैत ओ चीज। ओहि समयमे दरबारी गायकी होइ, हमर गाम गबैयाके गाम रहलै, बिताइ मिसर, रामजी दास, ललहाइ दास, महावीर ठाकुर, बरहन ठाकुर, ईसब गबैया हमरा गाँवमे छलाह है। ओहि समयमे बाजा ताजा किछु नहि रहै, हारमोनियम तबला लऽ कऽ दरबारमे पहुँच जाथिन आ कहै छै जे हमसब बड्ड पढ़ल लिखल भऽ गेलहुँ हेँ। हमर काका बाबा सब गीत सुनैत सुनैत कहथिन जे हँ मिसर जी, हँ दास जी, से एकटा साहित्य कहियौ। तहन हमरा ओहिना मन अछि ओहि समयमे साहित्य शुरू होइ, गोपाल सिंह नेपालीके, दिनकरके साहित्य शुरू होइ आ ओ सब सुनथिन आ बुझथिन। हमरा लोकनि शिक्षा सर्टिफिकेट नम्हर भऽ गेल, लेकिन विचारसँ दरिद्र भऽ गेलहुँ, तैँ आइ भोजपुरी आओर हरियाणवीके पैरोडी सुनिके खूब नाचि रहल छी। क्षमा चाहब। नहि, सत्य गप छै जे अपना सब एहिठमा संगीतके स्तर तऽ काफी नीचाँ भऽ गेल। दोसर आइ काल्हिके जे जहन एहि चीजसँ चर्चा भेलै, आइ काल्हिके जे संगीतके जे परिवेश छै, जे एतुका मतलब एक तऽ किछु गानामे रहि नहि गेल छै हमरा बुझने, किएकि जे मोन होइ छनि ओ लिखै छथि आइ काल्हिके लेखक सब आओर तेहने गेनहारो सब। दोसर हर जगह आब ई सुविधा सेहो उपलब्ध भऽ गेल छै आ हमरा लगैए कि जे गाम गामसँ हर एक गलीसँ अहाँके 4टा 5टा गायक सब सेहो निकलि रहल हँ हँ तऽ क्षेत्रके आ मैथिलीके जे छै से जे एकटा पहिलुका जगह छलै हेँ मैथिली सङ्गीतके, ताहिमे हमरा सबसँ तऽ अहाँ काफी बेसी देखने छियै, तऽ ओहिमे आओर एखुनकामे, एखुनकाके तऽ कोनो जगहे नहि छै, लेकिन आइ काल्हिके जे ई सब जे गाबि रहल छथि तऽ हिनका सबके लेल किछु दू लाइन। हम की कहऽ चाहबै हिनका सबके, हिनका सबके ठीक छै, कहलके एकटा कहावत छै जे पिया मन भाए वही सुहागे। मेन छै जे कलाकार कहै छै जे हमर बुकिंग देखू, हम इएह गाबिके हमरा एतेक प्रोग्राम होइए, एना होइए। ठीक छै, अहाँ कमाइ छी, बहुत बढ़िआँ छै, मुदा जँ जड़िके जे जे गबैया, हम सबके कहि रहल हूँ, जे जे कलाकार, आइ हम निर्भीक रूपसँ कहि सकै छी जे बहुत जूनियर एकटा मिथिलाके बेटी एलै मंचपर, श्रीमती पूनम मिश्र। आइ हम कहि सकै छी कुमकुम जी, रंजना जी, जे अपन साहित्य और संस्कृति के पकड़ल के, जे जतेक पकड़ल के ओ ततेक इस्टेब्लिश भऽ गेलैए। जी सही बात छै। और एकटा समय होइ छै जेना हमरे सबके शुद्ध कऽ कऽ हमसब कलाकारी पर जीबऽवला लोक छी। एकटा समय रहै जेना एखन लॉकडाउन छै ने, तऽ हमरा टेंशनसँ बी पी बढ़ि गेल रहै। तऽ हम अहाँ कहि सकै छी जे प्रोग्राम सब जे छुटलैए हमर, ओहिमे 1 से 1.5 लाखके मोटगरमे, ओना लगन पाती हम बहुत कम करै छियै, नहि तऽ महोत्सव सब सरकारी प्रोग्राम छलैए, बाहरके समारोह छलैए, एहन पश्चिम तऽ बताह भऽ गेल। लेकिन नहि, वएह जे गप कहलहुँ जे अपन जड़िके पकड़िके लगैए जे वएह हमरा सन्तोष दऽ रहल छै और बहुत निश्चिन्तसँ हम एहि लॉकडाउनके आदरपूर्वक पालन कऽ रहल छियनि। आ जे बाढ़िक पानि जकाँ उधियाइत चलता, 2-3 महीना तऽ अहाँ लोकक घर दुआरि दहा देबै, मुदा तकरा बाद बकरी जे पियत पानि ततेक अहाँके ओकाति नहि रहत। तऽ एखुनका जे सङ्गीतके स्थिति जा रहल छै, तऽ एहिमे की लगैए जे मैथिली सङ्गीत आगू फेरसँ स्टेबल भऽ सकै छै? कियाकि एहिमे हम एकटा चीज देखै छियै जे नीक सङ्गीत जे गबै छथि तिनकर सुननिहारक संख्या बहुत निम्न पर आबि गेल छै। नहि, हम एहि बातके काटब। छै कि तऽ मैथिली तऽ आब छै शहरमे जी। जतेक इंटेलेक्चुअल छथि कोनो ने कोनो कारणसँ शहर भेल जी जी। आओर ओहिठाम गेलाके बाद जहन माय मातृभाषा मोन पड़ै छनि तहन ओसभ नौकरियो करै छथि, चन्दो चुटकी करै छथि, कलाकार दसटाके बजबै छथि, हमरो सबके बजबै छथि। आओर ओहिमे बहुत एहन संस्थाके हम नाम ओहि दुआरे नहि गनायब जे किनको अगर नाम छुटि जेतै तऽ हुनका तकलीफ भऽ जेतनि। बहुत एहन संस्था छै जे विद्यापति सॉन्ग, रविन्द्र जी के गीत, साहित्य से कोनो समझौता नहि। इवन हमसब तऽ हास्य कलाकार छी और हास्य का अस्थायी भाव होइ छै मूर्खता, कुल हमरो सबके सोचऽ पड़ै छै जे एहिठाम कोन हास्य कहिए नहि कहिए। रानी बेटखोकी पर के बहुत कम स्थान छै, से बहुत शहरमे शुरू भऽ गेलैए। हम अहाँ कहि सकै छी बहुत दिन तक हरिनाथ जी विलोपित छलाह है, आब बहुत आदरपूर्वक बजाओल जा रहा है। जी जी। रंजना, डॉक्टर रंजना झा जी और कतिपय, क्षमा चाहब जे कलाकारक नाम हमरा से नहीं लेल भऽ सकल हुए। अवनीन्द्रनाथ ठाकुर जो शुद्ध कगर अवनीन्द्रनाथ ठाकुर के गीत गबै छथिन, कार्यक्रम होइ छै, कएटा कार्यक्रम होइ छै। हमर मित्र छथि कुंज बिहारी जी, गायकी और साहित्य मात्र ओ दूटा लऽ के जे चलता एखन 25-50 वर्ष चलता, हुनका सभक लोक कोनो कॉम्प्रोमाइज करू जी जी सही बात। आ एकटा चीज अपने से ई पूछऽ चाहब जे विद्यापति समारोह ओहिठाम मनायल जाइ अछि, विद्यापति समारोह के जे पहिलुका स्थिति छलैए ताहिमे आ एखुनका स्थितिमे अपनेके किछु फर्क बुझा रहल अछि? मतलब ओहिके गायकीके लए कऽ ओहिके जे स्वरूप होइ छलैए पहिलुका विद्यापति समारोहके आ एखुनकामे बहुत फर्क छै। पहिने जे कतहु विद्यापति समारोह हमरा सबके खबरि अबै ने सर, तऽ धड़कन बढ़ि जाय उत्सुकतासँ, बाप रे फल्लाँ ठाम। ओहिठाम भोरमे लिफाफमे की भेटै तकर नहि गिनती करियै, लेकिन एकटा मंच भेट रहल है, मंच भेट रहल है। हम अहाँके एक शब्दमे एकर परिभाषा दऽ रहलहुँ हेँ। पहिने हमरा ई हुए, आइयो हम विद्यापति समारोहके नाम पर पाइके डिमांड नहि करै छी, अहाँके बुझल हुए कि नहि बुझल हुए। जी। अगर केओ खोलबो चाहै छथि तऽ समारोह नाम पर हम पाइ नहि खोलै छी, ठीक छै। लेकिन पहिने की हुए तऽ मंच भेटल, उत्सुकता रहै, भोरमे लिफाफमे की भेटलै तकर कोनो महत्व नहि छै। आइ मंच भेटलै तऽ ओकरा एकटा प्रोग्राममे जोड़ै छै जे फलाँ तारीखके प्रोग्राम बुक भेल, आ भोरमे जे पेमेंट भेटलै तऽ उत्सुकता रहै जे हमरा पेमेंट नहि तऽ कम दऽ देलक, इएह फर्क भेलै। एकटा चीज आओर देखैके लेल भेटल जे विद्यापति समारोह, जे बाबा विद्यापतिके नाम पर ई समारोह होइ छै, ओहिमे कएटा तरहके जे आइ काल्हिके चलनसार गीत सब अछि तकरो सबके प्रयोग धीरे धीरे हुअ लगलै। जेना जेना मतलब जे पहिलुका संस्कृतिसँ जुड़ल गीत सब छलैए तिनका सबके ताहि टाइपके गीत छोड़ि कऽ आइ काल्हिके जे एकटा फैंसी गीत अहाँ कहि सकै छी ताहि टाइपके गीत सबके सेहो। ओहि गीत पर तऽ हम कहिए देलहुँ हेँ, बड़ा आक्रोशित भऽ कहने रही जे हरियाणवी आओर भोजपुरीके पेरेसी होइए। आ लेखकके, बहुत लेखकके कलम भऽ सकै छै नहि पहुँचैत हेतनि, किया तऽ एतबे दूर हुनका सुझाइ छै, एतबे दूर गाल ठोर तिलबा आँखि आ कमर। बड़ा सुन्दर एकटा हमर आशीष अनचिन्हार जी छथि, ओ गजल हुनकर काफी बढ़िआँ गजलकार छथि, ओ बड़ा सुन्दर ओहिपर व्यंग करैत रहै छथिन। और एहि सम्बन्धके सम्बन्ध जे हमरासँ अहाँ पुछलहुँ हेँ, ई प्रश्न जँ अहाँ हुनकासँ करबनि तऽ ओ बहुत बढ़िआँ जकाँ बुझा देता एहि बातके। ओ एहि लेल तऽ अहुचिए कटै छथि, किएक तऽ ओ असगर बीरा उठौनहार ओ वीर पुरुष छै जे सबके होरिया कऽ सोच केने छै जे किछु नहि लिख कऽ किताब छपा लिअ, एक सा भऽ गेल आ छपै लए हम तैयारे छी, छापि दियौ। नहि, किछु तथ्य लिखू, किछु चीज लिखू, से होअके चाही। ओना एहि सम्बन्धमे नहि बेसी हमरासँ एहि दुआरे नहि पूछू जे भऽ सकै छै जे किछु गोटेके खराब लागि जाय, हम क्षमा चाहबनि हुनका सबसँ, ई हमर अपन भावना रहैए। हम सबसँ निवेदन करबनि जे जे किछु अहाँ लिखै छी आ जे किछु अहाँ गबै छी ईमानदारी पूर्वक, एकटा हिंदी शेर हम बीचमे कहऽ चाहब, आईने के आईन में हर बात नजर आती है, आईने के आईन में हर बात नजर आती है, आँखों को डालो आँख में औकात नजर आती है। जे गीत अहाँ लिखै छी, जे गीत अहाँ गबै छी, अहाँ आँखि मुनिके सोचबै जे की ई गीत हमरा घरमे हमर माय, हमर बहिन, हमर भाउज, हमर भतीजी, हमर बेटी, हमर स्त्री, कि ओकरा लग हम गाबि सकै छियै, ओकरा हम सुना सकै छियै? जँ नहि तऽ हे धृष्ट मानव, अहाँके दोसर माय बहिन धी बेटीके खराब गीत सुनेबाक कोनो अधिकार नहि यऽ। अपनेके ई नहि लगैए कि जे नया जे कम्पोज होइ छलै हँ तकरो किछु कमी भेलै हँ, किछु नया लेखनीके जे छै से ओ कमी भेलै हँ अपना क्षेत्रमे? ओहिके पाछाँ कारण कहै छी, गीतकार सब जे छथि ओ कनेक विमुख भेला हँ, ओ गायकके गीत नहि देमऽ चाहै छथिन। कहब किया? जी। गीतकारके मैथिलीमे पाइ नहि भेटै छै। हँ, किछु गीतकारके पाइ लै छथिन, लै छथिन, अपन दै छथिन, ठीक छै। हमरा सनक सोचवला लोक, हम कविताके बेटी बुझै छियै तऽ हम नहि बेचब, ठीक छै। अहाँ लेकिन एकटा स्वार्थ छिपल रहै छै। अहाँके जानिके बड़ा ई हैत जे मैथिलीमे भगवती गीत, इम्हुरका भगवती गीतमे बहुत रास गीत एहन छै जे हमर लिखल छी, लेकिन दुनियामे ककरो पता नहि छै जे रामसेवकके लिखल छै। मलियाके बेटवा मैया माला लेने थाल महाराज अगुलके, उजरल घर मैया अहाँ बसाबै छी, हमरा किया मैया घरसँ भगाबै छी, अम्बे मैयाके होइ छै जय जयकार, श्यामा कही कि काली तोरा हे दुर्गा महाराज, कथी पर। तकरा बाद एकटा बहुत बेसी पॉपुलर गीत अछि हमर भेल अछि, ई जो अथी छै भगवतीके छै, पूनम जी ओकरा गौली है, जकरा तू तकले भरी नजरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। अहाँके घोर आश्चर्य है जे हमर एहि गीतसँ एकटा सिनेमाके प्रोमो स्टार्ट होइ छै। आ ओहि सिनेमामे कतहु गीतकार रामसेवक ठाकुर नहि गेल छै। ओहिसँ की भऽ जेतै? जे प्रबुद्ध छथि ओ हमर गीतक स्वभावसँ बुझि जाइ छथिन जे रामसेवकक गीत हेतै, लेकिन होइ छै ई कने विमुखता भेलै, ठीक छै, नहि तऽ। आ दोसर गप छै जे हम गीत नहि लिखै छियै, इहो बात असत्य छै। गीत तऽ शारदाके कृपा होइ छै, ओ तऽ कृपा हेतै ताबत। ई बुझियौ जे एखन हुनकर कृपा नहि छै तैँ गीत नहि लिखा। अपनेसँ गप करैके लेल तऽ बहुत प्रश्न अछि जे अपनेसँ पुछबाक छै, लेकिन समयके तऽ दायरा रहै छै हमरा सब। आइ काल्हिके जे स्थिति छै एखनका लॉकडाउनके, तऽ ताहि पर किछु चाहब जे? लॉकडाउनके जे स्थिति छै एखुनका, ओ आत्मरक्षार्थ छै। अहाँ कोना सुरक्षित रहब, कियाकि एकटा एहन बीमारी छै, एकटा कहल जाइ छै जे फलाँ बीमारीके फलाँ देश पिछड़ि गेलै, ओकरा इलाज नहि भेटलै। अरे यार, जाहि बीमारीके तथाकथित रूपसँ जन्म देलकै तकरा लग एकर इलाज नहि छै। जे एखन सर्वशक्तिमान अपना आपके कहै छै अमेरिका, ओकरा लग नहि छै। इटली जे सबसँ बेसी स्वास्थ्य पर खर्चा करै छै ओ लाचार भेल छै, France, England, all over world. ताहिमे भारत कतऽ छियै? हमरा सभक विज्ञता कतेक अछि आ मूर्खता कतेक अछि जगजाहिर अछि। ताहिमे अहाँ सुरक्षित कोना रहब, तकर ई मात्र दिशा निर्देश छियै। सेल्फ क्वारेंटाइन, अपना घरमे बन्द भऽ जाउ, अपना घरमे रहू, सामाजिक दूरी बना कऽ राखू, हाथके बार बार साबुनसँ धोउ, मुँह पर मास्क लगा कऽ चलू, जरूरत नहि हुए तऽ अलर बलर करै लए नहि कहू, लबरपंथी करै लए चौक चौराहा पर नहि जाउ, किएक तऽ ई पटैवला बीमारी छी। मच्छरदानीसँ बाहर निकलबै तऽ मच्छर कटबे करत। तऽ ई घर रूपी मच्छरदानीसँ बाहर निकलबै तऽ जँ ई परोपट्टामे कोरोना आबि गेलै तऽ कोनो ने कोनो रूपमे पटि जायत। ताहि दुआरे एकरा हृदयसँ समर्थन करै छी। हँ, एकटा गीत हम अहाँके कोरोना पर सुनौने रही। छै कि हम एकटा निवेदन करऽ चाहबै, जतेक प्रवासी जे जाहि शहरमे छथि, हम अपना दिससँ आ जे हमरा सालमे समारोहमे बजबै छथि हुनकासँ हम निवेदन करबनि जे सर पहिने हम अहाँ सुरक्षित भऽ जाउ, अगिला समारोहमे जँ अपनेके श्रद्धा हैत जे रामसेवकके बजायब तऽ हम अपन फीस अपने संस्थाके डोनेट केलहुँ। अपने अपन अगल बगलमे जे अपने लोकसब फसल छथि हुनकर सुधि लियौन। बहुत रास संस्था दिल्लीमे काज कऽ रहल हँ। आइ भैया विष्णु पाठकके, हीरा मिश्रा जीके नाम बार बार अबैए, कतेक रास संस्था सब छै ओहिठाम काज कऽ रहल हँ। हुनका सबसँ बुझियौ सुझियौ जे बहुत बेटा एहन छै जे ओहिठाम जाकऽ मजदूरी करै छलैए, ओकरा तकलीफके बुझियौ। गाममे हम बड़ पैघ हस्तीवला लोक नहि छी, लेकिन मोन उनै छल। तऽ गाममे जे मजदूरके परिवार छनि तिनका हम एकटा आश्वस्त करऽ चाहै छियनि जे अहाँके सभक घरमे अन्न अछि। हम विजिट केलहुँ, हमरा गाँवमे जे 10-15 टा परिवार हम चिन्हित केने रही, जाकऽ मात्र पुछलियै जे की कोनो दिक्कत? कहलक नहि, अन्न पानिके दिक्कत नहि छै, वएह खाली नून तेल लए। यथासाध्य जकरा जे जेना भेलै से मैनेज भेलै ओकरा। और जे गाम घरमे छी बॉस, एकटा कहल कहावत छै जे अगर अहाँ 56 भोग खा कऽ आरामसँ सुति रहलहुँ हँ और अहाँके पड़ोसी अगर भूखल सुतैए तऽ अहाँके बहुत पैघ पाप हैत। एहि बातके बुझिके सोशल डिस्टेंसके मेंटेन करैत, सभक नंबर सब लग छै, ओहि टोलके हालत बुझियौ की हाल छै। अरे एको दूटा तीनटा परिवारके जे हम अहाँ सब पकड़ि लेबै ने, 3 मई तक एखन लॉकडाउन भेलैए, 30 जूनो तक करथिन लॉकडाउन हेतै ने तऽ कोनो दिक्कत नहि हेतै। पहिने जान बचऽ दियौ, जान पहिने जान बचाउ, लोकक जान बचाउ, अपन जान बचाउ, तकरा बाद कमाइ धमाइ आ सब किछु हेतै। और अंतमे जे संगीत क्षेत्रसँ जुड़ल लोक सब छथि तऽ हुनका लेल एहि चैनलके माध्यमसँ किछु संदेश? विनम्रतापूर्वक आग्रह करऽ चाहब, बौआ मैथिली बहुत किछु दै छै, बहुत किछु की दै छै। अरे अहाँ गाबिके गुजर करब, अहाँके शादी बियाह हैत, बाल बच्चा हैत। एक आदमीके कमाइके अभिप्राय की होइ छै? नीकसँ दुनू साँझ भोजन करी, दवाइ दारू, लत्ता कपड़ा, धियापुताके पढ़ाइ लिखाइ, सएह ने चाही। से मैथिली देत आ देत नहि, ओकर ओकर हम साक्षात गवाह छी रामसेवक ठाकुर। हम 3 टा बच्चाके प्राइवेटसँ पढ़ौलियै यऽ आ सभक पढ़ाइ लगिचा गेलै। और अहाँके जानिके खुशी हैत जे सबटा मिथिले मैथिलीके बले हम भोजपुरियो गीत नहि गबै छियै आ नहि भोजपुरी मंच पर जाइ छियै। ऑर्केस्ट्रा हमसब 96 ईस्वीमे छोड़ि देलियै, मात्र मैथिली गाबिके बाजिके हम गुजर कऽ लेलियै, धियापुताके पढ़ा लेलियै आ ढङ्गसँ जीव लेलियै। हँ, शर्त छै जे अहाँ श्रद्धा और ईमानसँ मैथिलीके सेवा करू, मैथिलीके सेवा पहिने करू, व्यवसाय बादमे बढ़ाउ। बहुत बहुत धन्यवाद अपनेके जे आइ हमरा सबके अथी अहाँके। मुदा अहाँ धन्यवाद तऽ हमरा से दऽ देलियै। रामसेवक ठाकुर प्रवचनकर्ताके रूपमे लोक नहि जनै छै, ओकरा कॉमेडियनके रूपमे जनै छै। जी जी। एहि लॉकडाउनमे रामायण शुरू भऽ गेलै। जी। तऽ रामायणसँ सम्बन्धित बहुत गोटा प्रश्न पुछता, फेसबुक पर अबैत रहत। कहता अच्छा ई कहू तऽ त्रिजटा के छलखिन हेँ? खैर जे छलै अपन लोक जवाब दै छनि। ई कहू तऽ जे रावण क्या भाई छल? फेर जवाब भेटलै। अच्छा एकटा गप कहू तऽ हमरा स्पेशली हमरा टैग कऽ के रामसेवक जी एकटा गप कहल जाओ जे हनुमान जी लंका कोन दिनके जरौलखिन? हमरा बुझल रहै जे ओहू आदमीके नहि बुझल हेतै जे कोन दिनके जरौल गेलै। हम कहलियै शनिके। ओ हम एहि आधार पर जे बहे पवन 49 तऽ भेल जे शनिके 7:30 रहै, तैँ जरलै। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। अच्छा एकटा गप कहू जे रहा न नगर बसन घृत तेला, तऽ ओहि समयमे तेल पेरैवला मशीन रहै, नहि रहल तऽ घीएके तेल बुझे तऽ घी तऽ रहै। हँ ठीक, बहुत सुन्दर, बहुत अच्छा। एकटा गप कहू तऽ जे रावणके ओ रावणके दरबारमे हनुमान जीके नाङ्गरिमे जे आगि लगौलकै ओ के लगौलकै? हमरा मोन तमसा गेल, हम कहलियै हम लगौलियै की कएल। तकरा बाद ई भेल, तकरा बाद एना लोक सिनेमा देखैत रहै, अथी रामायण चलैत रहै, राजा दशरथके दरबारके सीन रहै, दुनू बाप बेटा सुनैत रहै देखैत रहै। बाप कहै छै अपना कनिआँके जे सुनै छी कने चाह, उम्हरसँ बेटा कहै छै मम्मी मेरा स्कूल बैग ले आना, उम्हरसँ बेटी कहै छै मम्मी हमको नाश्ता, तऽ उम्हरसँ मायके जे एकेटा हाथ नहि छै, एके मुँहे सबके कोना हेतौ। ताबतमे तीनू रानीके सीन एलै, तऽ बेटा कहै छै बाप कहै छै पप्पा देखियौ तऽ राजा दशरथके 3टा रानी छलनि। तऽ बाप कहलकै हँ रे बौआ हमहूँ तऽ सएह कहै छियै, 3टा माय जे रहितौ तऽ एकटा हमरा चाह दैतै, एकटा तोरा बहिनके नाश्ता दैतौ, एकटा तोरा स्कूल बॉक्स आनिके दैतौ। ई गप ओकर कनियाँ सुनैत रहै, ओ भानस घरसँ कहलकै बौआ रो 12 बजेमे बापके महाभारतो देखा दिहे, द्रौपदीके 5 गो घरवला रहै। तऽ से भेलै जे एना हाथ विनोद करैत। हँ एकटा केवट प्रसङ्ग एलै, केवट प्रसङ्गमे केवट कहथिन भगवानके जे हम अहाँके नाव नहि चढ़ा सकै छी। कहलकै किएक? कहलकै रावर दोष न पाहन को पग धूरी को भूरी प्रभाव महाय, अहाँके पैरक दोष नहि अछि, अहाँके पैरमे जे धूर अछि धूला धूरा तकर दोष अछि। की ओहि धूरासँ शिला पत्थर नारी भऽ गेलै, हमर जे नाव जे अगर नारी भऽ जायत हम कतऽ भऽ करब? कहलकै नारी भऽ जातै, एक नम्बर बात है, 2टा कनिया राखब। भगवान कहलखिन एकटा गाम पर भानस भात करत, एकटा घाट पर अहाँके सङ्गे रहत। तऽ केवटके जे सरकार एगो कनिया नीक होइ छै कि 2 गो कि 3 गो, से बाबूसँ नहि पुछलियै, आ एके गो केने रहितै तऽ अहाँके वनवास भेल रहितै। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आइ एते समय देलथि हमरा सबके और लगातार अपना सब लग किछु नव चर्चा संग फेर प्रस्तुत है। तब तक के लिए